जनता दल यूनाइटेड के जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष, मिथिला के विकास पुरुष, मिथिला के राजनीतिक क्षितिज पर चमके सूरज, मिथिला विकास के पताका के आगे आगा लऽ गेलहार हमर परम मित्र और एहि सभा के मुख्य अतिथि श्री संजय झा जी के हम स्वागत करै छी। हम स्वागत करै छी विभिन्न जगह से आयल मैथिल मैथिल सबके, मैथिल समन्वय समिति के शाखा प्रमुख, कार्यकारिणी, ट्रस्टीज, मेंबर्स, फैक्टर मेंबर्स और सामने उपस्थित सभा में उपस्थित सुंदर और मेधावी बउआ और बुच्ची के हम मैथिल समन्वय समिति परिवार के तरफ से हम हाथ जोड़ के सबके स्वागत करै छी। सबसे पहले 10वीं और 12वीं के मेधावी छात्र छात्रा के बहुत नीक परसेंटेज के वजह से जे अपने सब परसेंटेज आयल आयल अछि, ओहिके लेल हम अहाँ सबके फेलिसिटेट करै छी। हम अहाँ सबके कहऽ चाहब जे सफल छात्र और छात्रा छथि, हम बेसी समय नहि लेब, बस दू शब्दमे अहाँ सबके कहऽ चाहब जे दू टाइपके चीज होइ छै। एकटा होइ छै ड्रीम और दोसर होइ छै अहाँके गोल। एक होता है सपने और दूसरा होता है लक्ष्य। सपने और लक्ष्य में बहुत कम का अंतर होता है। सपने देखने के लिए सिर्फ सोना पड़ता है, काम नहीं करना पड़ता है, और लक्ष्य पाने के लिए काम करना पड़ता है, सोना नहीं पड़ता है। सपनों की कोई सीमा नहीं होती है, सपने अनंत होते हैं। आपको सपने देखने में कोई रोकता नहीं है। सपने उड़ते हैं क्योंकि उसके पर होते हैं, उनके पंख होते हैं। लेकिन जो आपका गोल होता है, लक्ष्य होता है, उसमें पैर होते हैं। अगर सपने को लक्ष्य बनाना है तो उसमें पैर देके उसको हकीकत के धरातल पर लाना पड़ेगा। और बच्चों, मैं आपको और एक चीज़ और बताना चाहूँगा, क्योंकि आप हमारे भविष्य हो, देश के भविष्य हो, मिथिला के भविष्य हो। लक्ष्य को पूरा करने के लिए जरूरत होता है समय सीमा। जब तक कोई किसी चीज़ को अगर प्राप्त करना चाहते हैं तो पहले सपने देखना पड़ेगा। सपना तो ज़रूरी है। जब तक सपने नहीं देखोगे तब तक आपको लक्ष्य को डायरेक्शन नहीं मिलेगा। और जब एक बार लक्ष्य का निर्धारण कर लेते हैं तो फिर प्लान करना पड़ेगा, फिर एग्जीक्यूशन करना पड़ेगा और परसिवियरेंस मतलब लगन के साथ उसके पीछे लगना पड़ेगा। और लक्ष्य तब तक आपको प्राप्त नहीं होगा जब तक आप उसमें टाइमलाइन पंच नहीं करोगे। विदाउट टाइमलाइन लक्ष्य लक्ष्य नहीं रहता है, सिर्फ सपने होते हैं। वापस मैं फिर हम फिर पॉइंट पर आबि रहल छी। आइ अजुका सभा के जे मेन एजेंडा अछि सर, मैथिल समन्वय समिति। रास्तामे जब सर के संगे अबै छलहुँ तऽ सरके बहुत किछु जिज्ञासा छलनि हेँ मैथिल समन्वय समितिके बारेमे। मैथिल समन्वय समिति की अछि? मैथिल समन्वय समिति एक गैर राजनीतिक संस्था अछि, एक सामाजिक संस्था अछि, सिर्फ एक संस्था नहि, एक विचारधारा अछि। और मैथिल समन्वय समिति के स्थापना 2016 मकर संक्रांति में भेल अछि, जकर जकर मेन ऑब्जेक्टिव, मूल उद्देश्य छल मुंबई में जतेक मैथिल संस्था छै हुनका आपसमे समन्वय स्थापित केनाइ और एहिठामके रहनिहार प्रवासी मैथिलके सुख दुखमे साथ देनाइ। और एहि कार्यमे मैथिल समन्वय समिति अपना हिसाबसँ बहुत किछु सक्षम रहल अछि। मैथिल समन्वय समिति पिछला 8 सालसँ, सर अपनेके हम सूचना दी, प्रवासी मैथिलके शादी ब्याहमे बहुत ज्यादा परेशानी होइत रहै, होइत छलै, एखनो छै। ओकरा सॉल्यूशन दैके लेल हमसब वर वधु परिचय सम्मेलन थानेमे, श्री फोर्ट ऑडिटोरियम दिल्लीमे आओर मधुबनीमे केलहुँ आओर ओकर बहुत किछु सफलता सेहो भेटल। हमसब प्रवासी मैथिलके प्रॉब्लमसँ आगाह करबैके लेल माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जीके हमसब इन्वाइट केने रहियै आओर एहिठुमका प्रॉब्लमसँ हुनका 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 अपडेट केलियनि। आओर हमरा ई कहैत बहुत खुशी भऽ रहल सर जे हमसब ओहिमे हुनका प्रपोज केने रहियनि दहेज उन्मूलन कानून, आओर शायद ओकर बादमे दहेज उन्मूलन कानूनके सेहो एनैक्टमेंट भेल रहै। ओहिके लेल हम फेरसँ हुनकर आभार प्रकट करऽ चाहबनि। मैथिल समन्वय समिति हमेशा पायनियरिंग एक्टिविटी करैत रहल अछि। मैथिल मैथिल एंटरप्रेन्योर्स के एनकरेज करैके लेल, बढ़ावा दैके लेल हमसब बिजनेस कॉन्क्लेव के आयोजन केलहुँ, जाहिसँ बहुत सारा मैथिलके फायदा भेटलनि। 2 साल पहिले हमसब मैथिल मैथिल छात्र छात्राके रोजगार दैके लेल मिथिलाके हृदयस्थली दरभंगामे हमसब रोजगार मेला केने रही, जकर कि अभूतपूर्व सफलता भेटल। More than 200 companies had participated and more than 5000 students also participated. Maithil छात्र छात्राके प्रोत्साहन करैके लेल पिछला 8 सालसँ हमसब धीरज प्रतिभा सम्मानके आयोजन कऽ रहल छी। ई हमर आजुक दिन हम धीरज जीके याद कऽ रहल छियनि। धीरज जी हमर संस्थाके पहिल संयोजक छलथि, income tax young dynamic young income tax officer छलथि, हमर परम मित्र। लेकिन हुनकर आकस्मिक निधन के बाद हमसब हुनकर पुण्य स्मृतिमे हमसब धीरज प्रतिभा सम्मान के आयोजन कऽ रहल छी आओर सफलतापूर्वक भऽ रहल अछि। आओर ई हमेशा हर साल हमसब करैत रहब धीरज प्रतिभा सम्मान। और अपने सबक सहयोग रहते, और अपने सबक सहयोग रहते जतेक मैथिल छी। औरो पायनियरिंग इवेंट मैथिल के सुविधा के लेल हम करब। हम बार बार हम कहै छियै, हम चलै छी, हम अपना काजमे काफी मशगूल रहै छी, यूनिवर्सिटीमे हम काफी बिजी रहै छी, हम सबसँ भेंट नहि कऽ सकै छी। हमर कार्यकारिणी छै जे देखै छियनि लाल कुर्तामे, हम हिनका सबके कहै छियनि जे हम सिर्फ उनके लिए नहीं काम कर रहे जिनको मैं देख रहा हूं, मैं उनके लिए काम कर रहा जिनको मैं देख नहीं पा रहा हूं। और सर अपने के सूचना में एकटा और दऽ दी, हर जतेक मैथिल संस्था देखबै ओहिमे देखबै जे 3 साल 4 साल के बाद ओ टूटि जाइ छै। हमरा जे प्रेसिडेंट बनलहुँ तऽ हम दोसर पार्टी बना, दोसर संस्था बना लेब, लेकिन मैथिल संस्था हमरा सेक्रेटरी बनेलहुँ हम चलि जायब। लेकिन जहियासँ हमसब संस्था खोललहुँ हेँ हर 3 साल पर हमसब कमिटी चेंज करै छी और आइ तक कोनो तरहके एहि टाइपके विवाद नहि भेलैए। एहिठाम इलेक्शन नहि होइ छै। ई सब गोटे हमरा सम्मान देने छथि, जहाँ ऑफिस बेरर अहाँ सेलेक्ट कऽ दियौ हमसब ओकरा मानि लेबै। ई सम्मान हमरा देलथि हेँ और अहिना चलैत रहतै। मैथिल समन्वय समिति हमेशा चलैत रहतै। हम संजय भाईके बारेमे की कहब, संजय जी जखन मंत्री नहि छलथि, जखन एम एल सी छलथि, तखनेसँ सरके सङ्गे हमर बहुत नीक सम्बन्ध अछि। हमरे नहि हर मैथिलके सपोर्ट करै छथिन, सहयोग करै छथिन। आओर हम आइ सब अहाँ सबके सामने कहऽ चाहै छी, हम जब यूनिवर्सिटी बनबैके परिकल्पना केलहुँ आओर जब शुरू केलहुँ, अपने सब बुझैत हेबै परेशानी होइ छै, लेकिन अहाँ सबके सामने कहै छी संजय भाई हमरा ओहि टाइममे लाइक ए रॉक जे कहै छै, हाँ, हमेशा सपोर्ट के तौर पर हमेशा रहलथि और हमको हमेशा बोले एक ना भाग के नहीं जाना, कुछ भी प्रॉब्लम हमको बता देना, सॉल्व कर दूंगा। और आइ हम जे यूनिवर्सिटी बनेलहुँ या जे किछु चलि रहल छै, बहुत किछु भाईके, संजय भाईके बहुत किछु आशीर्वाद छनि, सहयोग छनि और सपोर्ट छनि। और अहूँ मैथिल सब किछु करऽ चाहै छी, तऽ करू अपना गाँवमे। संजय भाई बिल्कुल सपोर्ट करता, बिहार सरकार बिल्कुल सपोर्ट करता, सिर्फ काज शुरू करैके छै। एतबा नहि, आओर कहऽ चाहब, आइके जे गाँव गेनाइ जे आसान भऽ गेल छै दरभंगा एयरपोर्टके वजहसँ, एहिमे अगर किनको सबसँ जादा श्रेय देबक चाही, अगर देबनि तऽ ओ छथि हमर संजय भाई। एकटा बहुत इंटरेस्टिंग अहाँ सबके वाकया कहै छी, अगर अहाँ सब बोर नहि भेल हुए तऽ हम भाषण दऽ रहल छी, हम जस्ट शेयर कऽ रहल छी अपन किछु अनुभव। एहिसँ 4 साल पहिले हम सुजौल गेल रही। सुबह उठलहुँ गेस्ट हाउससँ तऽ करीब 50टा ग्रामीण आबि गेला सामनेमे। हम कहै की बात कहू, तऽ ओ सब कहलथि जे हमसब, हमरा सभक जमीन अछि, बहुत इंटरेस्टिंग चीज छै, मतलब मधुबनीके, मधुबनी डिस्ट्रिक्टके कम से कम ओ जे कहलथि मधुबनी जिलाके कम से कम 50% जे लैंड छै मोर देन 6 मंथ्स ओ पानिमे डूबल रहै छै, डूबल रहै छलै। ओ सब कहलथि जे हमरा सबके खेत डूबल रहैए, हमसब एक सिर्फ एकटा फसल करै छी, बहुत परेशान छी। तऽ हम कहलहुँ हम की कऽ सकै छी, नहि हम अहाँके मुखिया छी, नहि हम अहाँके सरपञ्च छी, नहि अहाँके एम एल ए छी, नहि एम पी छी, तऽ हम की कऽ सकै छी। ग्रामीण कहलथि जे हमरा पता है संजय जी अहाँके परम मित्र छथि, बहुत नीक दोस्त छथि, अगर हुनका कहबनि तऽ हमरा सबके ई निदान भऽ सकैए। यौ बाबू, हम निकललहुँ, विदा भेलहुँ पटना, हँ, बड खर्चा लऽ कऽ पटना निकललहुँ, हँ, पहिले चिट्ठी लऽ कऽ सभक निवेदन, सबके एप्लीकेशन। संजय भाइके कहलियै, संजय भाइ जान जोखिममे अछि, गाँव नहि जा सकै छी वापस, एना एना अपना समाज लऽ कऽ पठेलथि हँ। कहलियै की बात, तऽ सबटा कहलियै। यू कांट इमेजिन, जखने हम तोरा देखलियनि, पेपर देलियनि, he called his officers तुरंत सेकेंड में और डायरेक्शन दऽ देलखिन। एहि बेर हम गेल छलहुँ, एहि बेर हम जब गाँव गेल छलहुँ, I was totally amazed and surprised. There was a network of canal in that area. अगर अहाँके भरोसा नहि तऽ अहाँ चलू, अहाँके देखा देब हम। सिजौलमे जाहिमे खेतमे पानि नहि जाइ छलै, या तऽ सूखा रहै छलै या तऽ डूबल रहै छलै, ओ complete area sir has spread the network of canals, everything. हम अहाँ सबके इन्वाइट करै छी सुजौल और सरके कीर्ति देखियौ। हमरा सबके झंझारपुर जाइमे बहुत प्रॉब्लम होइ छल, ओ कमला बलान, ओतऽ बाढ़ि तऽ छोड़ि दियौ, कमला बलानके ऊपरमे अहाँ सब जे गाँव नहि गेलहुँ हेँ, कमला बलानके ऊपरमे चौर दऽ देलखिन, अहाँ जयनगर चलि जाउ ओहिना आधा घंटामे। मिथिला हाट देलखिन, सच्चा विजनरी पर्सन। मिथिला हाट अहाँ सब गोटे जखन गाँव जाए तऽ जरूर मिथिला हाट अहाँ जाउ। हमरा एखन तक सौभाग्य नहि भेटल है हम मिथिला हाट जाइके, लेकिन हमर कैंपसके स्टूडेंट और स्टाफ कहिया जखन हमसब बोर भऽ जाइ छी बेसके खाना खा कऽ तऽ मिथिला हाटमे जाइ छी खाना खाइके लेल, इतना अच्छा खाना बनाता है। ओतबे ने, एंट्री के लिए प्री बुकिंग करना पड़ेगा, बहुत डिमांड में है वो। तऽ सर एक विकास पुरुष छथि, हमर सिजौलके ग्रामीण कहै छथि सर हुनकासँ काज करवा लेलियै, एक फेरसँ हुनका बजाउ जे हुनका हमसब स्वागत करबनि आओर धन्यवाद देबनि। एतबे नहि सर, ई जे भेलै से केलिए, बहुत केलिए, लेकिन औरो काज बहुत बाकी छै। हम अहाँ सबके एते कहऽ चाहै छी, ये क्या है संजय जी, बहुत छोट एग्जाम्पल देबऽ चाहै छी। अगर ललित नारायण मिश्रा जी के बाद में अगर मिथिला में कोई नेता हुआ है विकास पुरुष, तो ये संजय झा जी है, और इनके विकास के वजह से मैं आप सबसे निवेदन करता हूं, आप लोग ताली बजाते हुए स्टैंडिंग ओवेशन दीजिए। आप लोग जी standing ovation. So nice, so nice of you, so nice of you. Thank you, thank you, thank you. Sir, ई तऽ जे अपने कृत्य केलियै तकर बखान केलहुँ, लेकिन एकटा चीज अपनेसँ आब हमरा सबके किछु किछु आग्रह अछि। माइग्रेशन अगर इंडिपेंडेंस के बाद, अगर आज़ादी के बाद अगर कोनो विश्वके कोनो क्षेत्रसँ सबसँ ज्यादा माइग्रेशन भेल हेतै तऽ ओ छै अहाँके मिथिला आओर बिहार। अगर मानि लिअ that is major problem migration in Bihar. अगर मानि लिअ हायर एजुकेशन आओर हायर जॉब, गवर्नमेंट जॉब, ओहिके लेल अगर माइग्रेशन होइ छै ओ सामान्य छै, सामान्य छै। लेकिन 8 5 हजार, 10,000, 15,000, 20,000, एहि सैलरीके लेल अगर माइग्रेशन होइ छै, that is not good, that is not good। Sir, अपने एक विजनरी नेता छै छियै। 60% माइग्रेशन चेक भऽ जेतै। अपने जे विजन अछि ओहि पर कायम रहियौ। आओर अगर एकटा चीज अपने कऽ देबै, हर हर खेत अगर पानिके सुविधा दऽ देबै, तऽ अहाँके जे 60% माइग्रेशन अहाँके रुकि जायत। आओर अपने कऽ रहल छियै सर। कनिक जब जखनसँ हम बचपनसँ हम कोशी प्रोजेक्ट हम देख रहल छियै, पूरा नहि भेलै, लेकिन सर, अपनेके आगमनसँ बहुत किछु आगाँ बढ़लैए। कनिक आओर अगर नजर देबै, हर खेत, हर खेत अगर मान लीजिए सिंचाइके सुविधा अगर भऽ जेतै, तऽ हम कहै छी 60% माइग्रेशन बन्द भऽ जेतै। लास्टमे एकटा चीज आओर हम अपनेसँ हम डिमांड कऽ रहल छी। जहिना हमरा सिजौलमे 50टा ग्रामीण हमरा घेर लेने छलथि, जखन जखन एम एस एस के मीटिंग होइ छै, एहिठामका प्रवासी फेर घेर लै छथि, सोशल मीडिया पर बहुत एक्टिव हो जाइ छथि। 10 लाखसँ अधिक, फॉर काइंड इन्फॉर्मेशन, 10 लाखसँ अधिक मैथिल मुम्बई आओर महाराष्ट्रमे रहै छथि। सशरीर आओर सब परिवार तऽ रहै छथि एहिठाम, लेकिन आत्मा आओर दिल मिथिलामे बसै छनि हुनकर। हर मूड़न, उपनयन, शादी ब्याह, छुट्टी, ओ सब एहिठाम नहि रहै छथि, ओ सब गाँव चलि जाइ छथि, गाँव जाय चाहै छथि। आओर हालाँकि हम तऽ प्लेनके सफर करै छी, लेकिन हमर जे स्टाफ भेल, हमर जे भैयारी सब छथि, ओ सब ट्रेनमे जाइ छथि। आओर ट्रेनसँ गेनाइ 4 महीना पहिले बुक भऽ जाइ छै। एकटा बहुत दयनीय स्थिति छै। एहिसँ महिलाके परेशानी होइ छै, बच्चाके परेशानी होइ छै। सुनबामे आयल जे सिर्फ एकटा ट्रेन छै, ओ छै कोन? पवन एक्सप्रेस, पवन एक्सप्रेस। अपनेसँ निवेदन करब, आओर ई काज सर अपने बुते हेतै, ई एकटा बीड़ा लग उठा लियौ सर। आओर अगर मुम्बईसँ सीतामढ़ी, दरभंगा, जयनगर अगर ट्रेनके अगर दूटा, तीनटा, एकटा, एकोटा शुरुआत कयल जा सकै छै, तऽ सर, आप मुम्बईके लेल, मुम्बईके मैथिलके लेल अपने सर अमर भऽ जेबै सर। एहिके लेल हमरा अपनेके हम ज्ञापन सेहो हम देबऽ चाहै छी। बेसी हम नहि मांगब, बेसी नहि मांगब। सिर्फ ट्रेन सम्बन्धित तीन सूत्री मांग अछि। पॉइंट नंबर 1, मुम्बईसँ जयनगर, सीतामढ़ीक लेल दैनिक वातानुकूलित रेलगाड़ीक परिचालन। फेरसँ रिपीट करै छी, मुम्बईसँ जयनगर ऑब्लिक सीतामढ़ीक लेल दैनिक वातानुकूलित रेलगाड़ीक परिचालन। दोसर, लोकमान्य तिलक टर्मिनससँ पाटलिपुत्र ट्रेन संख्या 12141के विस्तारित करैत भाया हाजीपुर होइत दरभंगा ऑब्लिक जयनगर धरि परिचालन। एवं पॉइंट नंबर 3, मुम्बईसँ सीतामढ़ीक लेल दैनिक रेल रेल सेवा भाया दरभंगा। ये एहिमे दऽ दियौ। तऽ अपनेके ई एकटा, हालाँकि छोट काज तऽ नहि छै, लेकिन अपने से अगर मांगबो करब तऽ छोट चीज की मांगब? तऽ ई तीन टा निवेदन केलहुँ हेँ। जतेक एहिमे भऽ सकै छै, अपनेसँ सबसँ सबके सभक तरफसँ हाथ जोड़ि, कल जोड़ि अपनेसँ विनती करै छी जे एकरा पूरा करबै। आओर अपने बुते हेतै, अपने बुते हेतै, हमरा सबके विश्वास अछि। एतेक कहैत बेसी समय हम नहि लेब। किया तऽ अपने अपना सुनैके लेल विशेष आतुर छथि सब। एतेक कहैत अपनेके हम धन्यवाद दै छी जे एतेक दूरसँ आओर एतेक व्यस्ततम समय निकालि कऽ एलियै एहिके लेल आओर मिथिलाके मान सम्मान बढ़ेलियै। एहिके लेल समस्त मैथिल प्रवासी मैथिलके तरफसँ अपनेके धन्यवाद, पूरा धन्यवाद दै छी। Thank you very much. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मिथिला। Thank you very much.